दो हां अपना के तो सब दिन पहले चल आबै छै आ मास्टर जे छै की कह दू तला छै अपन घर के बाद के माल के गाय के बकरी के अपन कनियो के सब काम करके तब आबै छै आ किताब त सब गोरा अपना के बिसरि गेलियै घरे में जाना बिसरि गेलियै। अरे छोड़ हम त जानिए के छोड़ देने रहियै तो हम जानिए के छोड़ दे हमहु जान के छोड़ देलियै चल गेलियै तते खाइ लबो ने से चल गेलियै पढ़ै ल खाली जाइ छै हाजिर बना के पढ़ै। देख ओना नहि हेतो ई मास्टर जे छै ने अच्छा एकरा कोनो नया दे आइ जे छै ने अते दिन से तो वएह पढ़ेलकै केहन का पढ़ेलकै जे पढ़ैत पढ़ैत दै छै केस दाढ़ी पाकि गेलै एकेटा क्लास में पढ़िते। हम जे कहै छियै ने हमर बाप में सब बड़ा सहयोग सब तैयारी छियै मास्टरे नहि पढ़ेबै आ देख लियै मास्टर के जे छै मास्टरी नहीं छोड़ा देलियै तऽ फेर कथी लए हमरो नाम ढड़ना पढ़ेबो ने तू आ मास्टर तू ही पढ़ेबो ने। हां तऽ भए गेलै तू तू के पढ़ाबे मास्टर के आ मास्टरो पढ़ते हमरा सबके पढ़े हेतै आया बता बोली ना master. Good afternoon sir. Good afternoon sir. Morning sir. Good morning sir. मरकाना छै उ अथी गंदे छै फुल पेंट। ए तेरी गौरो आवे लेट भए गेलै खेते चलि गेलियै कोदारि तोदारि पारै छलियै ने खेते से चलि गेलियै। हां आइ तऽ हमरो मन किताब किताब नहि आनने छी। अइ तेरी मे धान कमबै छलियै ताबे स्कूल के टाइम देखै छियै भए गेलै ताबे इहो छोड़ा ओने से भैंस खोलने रहै भैंस तैंस इहो चोरियो मे छोड़ि देलकै आ हमहूँ जे छै पाल ओटा ओतऽ धाने खेत मे छोड़ि देलियै स्कूल चलि एलियै। रीता के नहि देखै छियौ? रीता का हां बरसक ओ जितिया पाबनि ओकर माय करतै ने तऽ ओकरे साँठ ओसार मे लागि गेलै। एकटा कहावत छै 6 महीना जितिया पहिले उपा जितिया के क्या दिन टाइम अखनी जितिया करी काल्हि हेतै सर यौ। अच्छा किताब तोरा नहि आनली? हां एना कर ने जते पढ़ेने छौ ने अखन से तोरा के जते पढ़ेने छौ तकरे रिवाइज करबे हेतै ने। Rita coming sit down. Rita. हां सर। अहाँ के लेट भ गेल। सर हमरा त आइएटा लेट भेल अहाँ के जे सब दिन लेट होइया से तऽ बात ठीके छै लेकिन अहाँ के सब तो होमवर्क जाब करै छी ताबत हम आबै छी ने। सर होमवर्क हमरा करऽ नहि पड़त हमर होमवर्क तैयारिए रहै छै। बैठू बैठू। किताब तो नहि आनलियै? सर किताब तऽ नहि आनलियै घरे में बिसरि गेलियै काल्हि मामी के पाबनि छै ने ताहि दुआरे। अच्छा अखन तक में जे पढ़ेलियै अहाँ सबके से सब याद यऽ ने? सर ऐसे हमको पढ़ा देलियै हमरा छोड़ देलियै। अखन पढ़ाइ नहि भेलै किछो? नहि भेलै कुछो। आइ से पहिले जे पढ़ेने रहियै ने वएह खाली पूछता सर तऽ अपने दम फूलै छै सर की पढ़ेतै विद्यार्थी के कहीं। हां कथी कहै छै कतौ कतौ सब बिसरियो गेल छै सर एकटा शुरू से पढ़ा देबै ने एक बेर तऽ हमरो के याद चलि जेतै। ये तो ने याद? हां तऽ एकदम भेलै। हां काल्हि या पढ़ेने दोस्त हमरा ने बिसरि गेलियो हमरा सुरते ने छै। भैंस तैंस नहि लगै रहै नहीं ढेरवा भैंस के दूध खैया ने तब नहि बिसरत। सबटा बसिया भात खाइ छी। देखी सर हम नहि खाइ छी बसिया भात। हम तऽ काल्हि खेबो न करै छी। सर इएह टा खाइ छै बसिया भात मात्रे और कोइ नहि खाइ छै। अच्छा कतऽ शुरू करबै कि हमरा शुरू करबै? सर पढ़े अपने से शुरू कर ले पढ़े जो। एली जबर आना। एली जबर आना। सर नहीं सुनलू कहीं जोर से कहू। सर कथी कहलियै? एली जबर आना। एली जबर काना आना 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 कहलियै नहीं सुनबै। कथी कहलियै सर? आइ जे सब विद्यार्थी बहिरे भए गेल छी। कहियो तऽ फेर सर। एली जबर आना। ओ हम तोहर नाना। सर बिसरि जाइ छै लिखऽ पड़तै कहू। एली जबर आना। आइ हाथे पढ़ लै छियै पढ़ लेबै ने सर यौ? रटना नहीं छी से? एली जबर आना। एली जबर आना। तू कहाँ गई छी? हम मास्टर का नाना। ठीके छी नाना की हमरा पढ़बै छी। ओ ना मासी दम। मास्टर जी पिक्चर रोड में छी तक। आइ जाना लागे सब कोई गुडबंदी केने छी मास्टर के पढ़बै ल। सर बिसरा गेलियै ताहि दुआरे ठकानिये पढ़ै छी। ओ ओना माथे जो आ दुनू साथ साथी एके साँझ खा। अरे एहन पढ़े तऽ हमहूँ ने पढ़लियै अखन तक। सर जल्दी जल्दी पढ़ाबू ना, फेर घरो जाके टाइम भए गेलै। तऽ पहिले घरे जाके तब आबिया पढ़ै तो। आ पाबनि छै काल्हि नहि थाय। तऽ पाबनि my बाप करै छै तोही करै छी। ओकरा ओरिया के दिअ पड़तै ने। आँय ओकरा ओरिया के देबै ने, हमरो दया नहि छै। हमर मैया जे कहै छलै नहि जो स्कूल, हम कहलियै सखड़ा मे जे छै से केरा और कि नहि जेबै। अहाँके कनिया नहि करैया पाबनि? कनिया करै छै तऽ पहिले सब चीज ओरिया देने छियै। ए अहाँ पहिने ओरिया दियै, हमरा कखनियो ने ओरिया देबै। अगर मतलब तैं अधे स्कूल तोरा सब गेल। हमरा कहलक पहिले आबै ले पाबनि जे जरना फाड़ऽ पड़तै। हैया सुनला की कहलकै सर यौ? हमरा जल्दी जल्दी पढ़ाबऽ। तोरो छौ कोना भाई? हमरो छौ, हमर मही ढेरिया छै एतऽ फलऽ पड़तै। तोरा रे हमरा सर नारियल फाड़ऽ पड़तै सर, नारियल फलऽ पड़तै। 100 रे बकरी छै, हमरो जा पड़तै चरबै। सर तोरो गेली कथी क्लास? सर हमरा जे छै ने मैया के रहे ने ओहो गाम चलि गेलै, कोइ नहि छै, ताहि दुआरे हमहूँ कहलियै जे स्कूल से निकलबै हमहूँ अनतै चलि। तब कहै छै कि बुढ़बा फेरबा पोस मानै छै। ई सबटा बुढ़बा विद्यार्थी जमा भए गेल छै क्लासमे, आ आइ हमरे पढ़बै छै। सर यौ हँ अहाँ से बेसी उमेर छै, बुढ़बा विद्यार्थी छै। ककरा उमेर छै? अहाँ से बेसी उमेर छै। ककर विद्यार्थी के छै ने? तऽ भेली ने विद्यार्थी बुढ़बा। बूढ़ भेल जाय? अरे तऽ उमेर बेसी भए गेलै तऽ बूढ़ भए गेल यऽ। आदमी बूढ़ भए जाइ छै। एकटा बात कहू तऽ अतने टाका अहाँके पड़ोसिया यऽ ने मंगला काका, हतने टा बच्चा छै, ओकर केश दाढ़ी नहि पाकि गेल छै, तऽ की भए गेलै बूढ़ भए गेलै? से तऽ पाकल छै। तब केश दाढ़ी दाँत आँखि ठेकान नहि रहै छै। ठीके कहलियै। कथी ले हमर दाढ़ी पाकले केश से तऽ नहि बुझलियै अहाँ? जे सब दिन लेट आबै छियै अपन खेतके काम करिते, ताहि दुआरे हमर ई केश दाढ़ी पाकि गेलै आ क्लास नहि टपऽ सकलियै अखन तक। सब दिन एके क्लासमे छी। हँ मगर जे कुछ सर अहाँ पढ़बै छियै बड़ी। एते जखन हमरा पढ़े लिअ पहिले पढ़ा लै छलै सब। अहाँ से नहि छै। आँय हँ तऽ केना नहि पढ़ली? हँ नहि पढ़ली पढ़ली। एते बारे गाममे कभी कथी ने पढ़लक यऽ। हँ आँय हँ सर यौ गपे करैत रहबै? आइ तऽ गपे हेतै, किताब कोइ आनने छी, अधे पढ़े हेतै। तऽ अहाँ रोज संगे पढ़बो हम जाइ छी। दया गे मन छलै हम एहिसँ बढ़िआँ कहि ने सरके छुट्टिए दए सब। सर यौ आइ हमर गप राखऽ पड़त अहाँके, आइ सबके छुट्टिए दए दियौ। हँ हँ सर हँ सर ठीके कहै पाबनि महिला करै छै पुरुष? हँ जितिया पाबनि करतै तऽ वएह महिले सब आ दही चूड़ा केरा खेबै ने हम। करै छै महिला, खाइ छै पुरुष। हँ बुढ़बो पुरुष भोरमे उठि कऽ खाइ छै। सर कहै छै ने जितिया पाबनि बड़ भारी आ धिया पुता के ठोकि सुतेलू आ अपना ठोसलू भरि थारी। हँ देखी पढ़ली तब ने सब सिखलियै। हँ सर छुट्टी दए दियौ। अब सब कोइ एक की आवाज निकालै छी। शुरुएमे तोरा हम बुझलियै जे ई सब आइ गुटबंदी केने छै, जे सरके जे कहबै से करबे करतै। सर नहि भेटल छलै आबैत कला कोन, हम अकेले एलियै नहि देखलियै से। आँय सब तऽ अकेले जाइए बगलमे तोरा विचार केना रहै काल्हि जाइए बगल। हँ अब जितिया पाबनि तऽ लगभग 3 दिन होइ छै। एक दिना नहाय खाइ छै। हँ आँय हँ एक दिना भोरमे खाइ छै ओहिना सही कऽ। हँ आँय आ बिहान बने तऽ ओ सहल रहै छै, कखन फूल फूलेतै तऽ खेतै। आँय तऽ ओहो दिना कामे करऽ पड़तौ तोरा। 3 दिन भए गेलै। आँय आब तोरा 3 दिनके छुट्टी भेलौ तोरा सबके। 3 दिन के छुट्टी भए गेलै। 3 दिन के छुट्टी भए गेलै। एहि खुशीमे हँ एकटा गीत होबाक चाही मनोरंजन। हँ तकर अपना चलि जेबै। हे रे गप गीत सब एकरे से शुरू हेतै तोरे बस। बीचमे बैठलो छै। तोरे पर सब भेल छै सब बात। मास्टर तोरे से खुशी हेतै, चल फिर नाच कर डांस कहे पड़ता। वही कहल तब तऽ हमरा गाना केली सर गीत गाबै तऽ सब नाचतै। एक दिन और फाजिल के छुट्टी देबै ना। आँय से देखबै ना। हमरा दारू के लाख रुपैआ ऋण भए गेलै। अच्छा हयो सर ऋण भए गेलै। हमरा से हमर कनिया घर में भीन भए गेलै। ओहो। हमरा से हमर कनिया घर में भीन भए गेलै। ये सस्तर बसलो कुछो न बसलो, पुतोह तर बसतो सब चीज कहितो। सस्तर बसलो कुछो न बसलो, पुतोह तर बसतो सब चीज कहितो। हमरा कहते कहते साँझ से बिहान भए गेल, हमरा से हमर कनिया घर में भीन भए गेल। भेलै सर ने? अब भए गेल, आब जाइए सर। काली भाई खुशी क्या ना, हम नहीं जाने छे कि हमरो विद्यार्थी है नीक से गीत गाबै छै। हाँ, आब दोसर दिन हेतै मनोरंजन, बुझली? तोरो के लेट हेतै, हमरो लेट है। हाँ। 3 दिन छुट्टी भेलो। हेता हेता सर, हेलो चलो चलो, 3 दिन का छुट्टी भेलै, चलो चलो। नमस्ते, हमरा सबक चैनल मैथिली दीवाना, हम सब कलाकार छी। अगर एहि चैनल महक वीडियो सब अहाँ सबके नीक लागल हैत, बढ़िया लागल हैत तऽ लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब और कमेंट करब। नमस्ते। नमस्ते।